लेकिन एगो बात दोस्त, अहाँके हमरे आर के कॉलेज में नाम लिखबे के छै। ये हम पहले ही एडमिशन करा लेने रही, बुझली दोस्त। एगो बात पता है, बाइस के मांस कते चिकन लगले खाए, टेस्टी छै गजब, माउस गजब रहे बनेले। लेकिन चलू दोस्त, हम जाइ छी तऽ। ए, रुकू ना दोस्त, चलू ना, एते दूर संगे चलि चलै छी जेबै। कनि दूर तक, ओहि चौक पर साइड भऽ जेबै। ए, चलू चलू, आओ चल चल। वाह, कते मस्त लगै छै, गजब सुंदर। यार, इतना गर्मी है, my God. Wow, what a beautiful place. I really like it. जा रहल है। आहा, केहन कटीली चाइल है एकर, हम तो पूरे एकरा पर फिदा होती, पीछा करऽ पड़ता। एक्सक्यूज मी, अहाँके कोनो पास में दिमाग नहीं है? हम पीछा केला करै छी अहाँ? ए, अहाँ एते सुंदर लगै छी ने, एते सुंदर, आ ओहि पर लिपस्टिक अहाँके गजब। हम चाहैत रहली पढ़े कॉलेज, अहाँके देखलियै ने, ओहिने से घुमि गेलियै, बिसरि गेलियै कॉलेज जाइ छी कि कहाँ। अभी याद पड़ल, हम तऽ अहाँके पीछा पीछा आ रहल छी। ए, तऽ कॉलेज के रास्ता भूलि गेलियै? हाँ। हँ। एकटा बात कहि दै छियै, पढ़े पर ध्यान दे, बुझलियै? नहीं तऽ हमरा चक्कर में रहब ने तऽ पूरा तरह से चक्रिया जायब। कोनो बात नहि, ए, कोनो बात नहि। एक बेर हम चाहै छी कि अहाँके चक्कर में हम चक्रिया जाय। हे, अहाँ पागल छी की? पागल तऽ न छी, लेकिन अहाँ जे न मिलबी ने हमरा फेनो दोबारा, तऽ हम गारंटी पागल हो जेबै। ओहो कहि दै छियै, अपना दुनू ने धोखा धोखी में भेट गेलियै, और उ भी बड़ीटा शहर है, बुझलियै? आ भेटब कि नहि भेटब। ए, फेनो संजोग होते ने, फेनो मिलबी अहाँ जोरे। ए। संजोगे से बहुत बात अगाड़ी बढ़ी छै। हमरा तऽ लगे है ना अहाँ पूरा तरह से पागल छी, आ पागल के इलाज सिर्फ डॉक्टर लग होइ, अहाँ डॉक्टर लग जाउ। अहीं ठीक कर दू ना, अहीं ठीक कर दू ना। ओए, दिमाग नहीं पास में, don't touch my body, understand? हम कॉलेज में पढ़ै छी, कॉलेज में, मालूम होगा। हमरा पास पैसो है घरे। पैसा? हाँ, हमरा पप्पा लग। दिमाग हैंग नहीं करू, जाओ अपन रास्ता। ए, आबि गेलियै, बाय बाय। सेट, पूरा मेहनत हमर बर्बाद हो गेल। एकरा चक्कर में आइ कॉलेजो छोड़ि देलियै आ हाथो न लागल, तऽ ऑलरेडी बुक है। जाइ छी रूमे में। लेकिन आइ दोस्त, क्लास में मजा चलि एलै। हे हे, एने सुन तऽ बुआ। हाँ दी, बोलू। आ रूम में तऽ अहीं सब रहै छियै कि नहि? हाँ, या ई हमरे आर के फ्लैट है। ये तऽ आओ, देखियौ तऽ, देखियौ कते कचरा लगल आँय, छत पर तऽ कैले एते कचरा सब फेकै छी अहाँ सब? ए, हम सब नहि फेकने छी, आब कतऽ से फेकलक हमरा की पता। ए, आंटी, एकटा बात कहू? कथी? एकटा नया किराएदार आयल है के हमरा आर के कोठा में, तऽ शायद उएह फेकैत हेतै। हाँ हाँ। तऽ ओकरा कहबै कि नहि, सिखेबै कि नहि? ई रस्ता बाट चलै छै, देखू केहन घिना लगै छै। ठीक है आंटी, हम समझा देबै ओकरा। समझा दियौ, आइ दिन के बाद एना फेकल नहि देखबाक चाही, घिनो लगैत रहै। हाँ, बड घिन लगे। ठीक है। हेतै। जाउ। लो, हम समझा देबै, चलू। आ कनि सैत कऽ अथी कर के रहब, बुझलियै कि नहि? हेतै। अहाँके देखै छी केहन गेलियै घर पटी, जहिया भेटतै ने तहिया हम 17 टा बात कहबै। घर बना लेलकै तकर मतलब कथी? केहनो लोकके राखि लेतै। कते सुंदर आइटम छलियै, कथी कही, लेकिन सुंदर छोड़ी से पहले ही बुक रहे छै। सार मोटरसाइकिल वाला के रहली। ए दोस्त, कथी करै छै दोस्त यौ? ए, खोलै छी दोस्त, खोलै छी, खोलै छी दोस्त, खोलै छी। ए दोस्त, ये ओते खान में कोनो खोल लगा न, कने हम सुति रहल रहली तऽ अइली थाकि के, ड्रेसो कहाँ चेंज केलियै न, देखै छी। हमहूँ आनै छी चेंज कर, ठोर सुखा गेल बैठते। बैठू ने, ओहि पास बैठू ने। अहाँके तेना लगे है कि कुछो मोह के ही क्या? कनी बढ़िया जगह सुन। गांजा जी का मुंह के। ए दोस्त, ओ बुढ़वा पिए छै ने काका, उहे धुआं चलि अबै छै रूम में। लगे है। हाँ। लेकिन महके है ज्यादा। महकबे करतै। खिड़की खोलल है, ताहि दुआरे। ताहि दुआरे, ताहि दुआरे। ए दोस्त, सुनू ने। हाँ, कहू ने। कहै छी अहाँ कचरा फेंके छै छत पर से? छत पर से हाँ, कचरा फेंक देली कनिका। धू दोस्त, हमरो आर के बात कनी सुना देलिया। कथी भेल? जकरा बेटी पर अपना लाइन मारै छी बेरिया क। हाँ हाँ, 5 बजे वाली। हाँ, तेकर माता के हमरा आर के बात कनी कही से कचरा केला फेंके छै ल। दोस्त आब हमरा से तऽ कचरा फेंका गेलै। खैर कोनो बात नहीं, लेकिन आइ दिन से नहीं फेंका, फेंके के रहत हाँ। तो डस्टबिन में फेंक देब। ठीक, ओहि साइड डस्टबिन में में धऽ है। देबै। हाँ, डस्टबिन हम न में। फेंकबै, हम न फेंकबै। जाउ ने तखन रेस्ट करनु, कनिका ड्रेस व्रेस चेंज करब। हेतै, हमरा आरके बड़ गर्मी हाँ, लागि जाउ ने, जाउ ने, कनि हमहूँ ड्रेस चेंज करब। चलू अहाँ अपना रूम में जाओ, चेंज करू सब। जाउ। कहाँ से ई सब चीज अबैत रहैए? ओहि लड़की के पता लगा दही पर, ओकरा बगैर हमरा चैन न मिलत की। मम्मी के फोन है, बुझाए पैसा पठेते। हेलो मम्मी, या कथी पैसा नहीं पठेबी? कैला गए? पापा के मन खराब भऽ गेल छल, ठीक भेलो ने? तऽ केना ककरा से पैसा लऽ लिअ हम? के देते? दोस्त दोस्त यार अपने गरीब दुखिया, हमरा कथी पैसा देते? तऽ पापा ठीक हौ? हाँ तऽ ले, हम मैनेज कऽ लेबै आब कतहु। ले तऽ मम्मी नीक जकाँ रहिए ले। हाँ हम पढ़ै छी, हाँ बड़ नीक छी हम तऽ। ले नीक जकाँ रहिए। हाँ ले, हेतै, हम मैनेज कऽ लेबै पैसा। कतऽसँ पैसा लऽ आब, कतऽसँ पैसा? मस्त लगै छै ने? सब दिन के रहै के अही जगह। जे कही, लेकिन मजा आ जाइ छै, थकान के महसूस न चलै छै। देखै छी केना तके है। आ मास्टरो के टेंशन हम बिसरि जाइ छी एकरा देख के। दोस्त। ए दोस्त छी। अहाँ सब अलार्म बजे से पहिले चलि आयल छियै। ए पहिले चला गेलियै, पहिले चला गेलै, लेकिन ठीक है दोस्त। अहाँ कहाँ रहि गेलै? अहाँके लेकिन लेट हो गेलै किनका। आइ शायद अलार्म 10 मिनट लेट भऽ गेलै के। पूरे हिरनी के चाल बुझा रहल है, हिरनी के चाल पूरे। हमरो सेहे लगी दोस्त, देखै छियै। लू दोस्त, अहाँ सब देखू, हम जाइ छी रूम में। एक बार मिल जाओ बड़ा आ, आ, आ। दोस्त, बड़का कलमुनिया की, एनी ओनी ध्यान दियौ, कतौ एनी नहीं थाकू। तैयो देखैत रहू ने, कथी हो गेलै? टाइम टाइम देखू ने हे। बेटी गए, एना सुन, हम कथी कहै छौ, घर में कोनो तरकारी नहीं है, बुझले? हाँ। हम जाइ छौ बाजार से तरकारी लेने आबै छियौ, आ किचन में जे बर्तन भाड़ा हो ना, सब माइज। मम्मी ओनी से तऽ मजली है ने, हम पढ़ै छी। आगे तू तऽ बर्तन ने तू माइज सकै छै? आय तू बेटी कथी के भेली? तऽ काम धंधा सीखऽ पड़ छै, बुझलिए? हम जाइ छी। ले जो मजली। माइज आ सफा से माइज के रखियो। दोस्त, आइ तऽ कल मुहियो बाजार चलि गेलै। चलि गेल है, चलि गेल। देखियौ, आइ के अपना सबके पूरा खुला प्रत्यक्ष प्रदर्शन देख रहल उहे छी। हमहूँ देख रहल छी। शंकर कहाँ है दोस्त? शंकर है कहाँ? ए छोड़ न दोस्त, ओकर टेंशन के। आइ बहुते दिन पर मौका मिलल, आइ हमरा देखा दिया के आइ क्यों नहीं है, देखै छी वहने। शंकर के कोन समस्या हो गेलै? एते उचक्का नंबर 1 छौड़ा एहि पर समय न दे रहल है। देखे पड़ती हमरा ओ की कर रहल है। केना के पैसा के जोगाड़ करिए? केकरा से मांगे? ओहो दुनू दोस्त है से दुनू भिखारिये लगे दे। वो दुनू कदर सब रुपया देते हमरा? केकरा कहिए यार? दोस्त, दोस्त, आइ यहाँ कला चलि एलियै? नहीं दोस्त, मतलब आइ नहीं मन कर छल, मूड नहीं छल बन। कोनो समस्या की? कोनो समस्या है तऽ अहाँके कहि के कोन फायदा? अहाँ समस्या के हल कऽ देबै की? लेकिन दोस्त, हल करना, लेकिन समस्या कहले से समाधान होइ छै, बुझलियै? तऽ कोई तकलीफ है बतबी तब ने बुझबै। मम्मी ओनिए से फोन केलकै, कहलकै तोरा पप्पा के मन खराब हो, बहुते दवाइ तवाइ लगलो, तऽ एहिबेर हमरा रुपैआ नहि पठा देलकै। तऽ हम कहै छियै आब रुपैआ कतऽसँ एतै? ओ कहै मैनेज कऽ ले कतहुसँ। इतने बात ला अहाँ टेंशन लै छी दोस्त? चलू सुजन दोस्त वाला रूम में चलू, ओहिमे हवा बहै छै। आउ तऽ आ तब समस्या के समाधान हम करै छी। आउ अहाँ भकुआयल रहै छी कैला दोस्त के होइते। चलू। अही ले बैठू दोस्त। हाँ दोस्त, बैठू तऽ बैठू, हवा में बैठू आ टेंशन होते न। सुनू सुनू, हम कहै छी जितने ढोआ के अहाँ जरूरी लगिए ने, ओते ढोआ एहि बेर अहाँ हमरा से ले लू, बुझलियै? दोस्त केना रहै छै? बात तऽ होय, लेकिन दोस्त, हम अहाँके भिखारी समझै छली। ओते भिखारी नहीं एक बेर अहाँके दोस्त। आ हमरा तऽ टेंशन हो गेल। मालूम हमरा टेंशन हो गेल अहाँके देख। दोस्त कथी कहू, अब टेंशन के इलाज करे लेबै। दोस्त अहाँ सिगरेट पिए छै? सिगरेट नहीं, ये अपन बनायल सिगरेट है, अपन बनायल। ए हे हे, मतलब गांजा था कछे में बने में तो वही दिन रूम में तब महकै छलै कि हेलो धर्म ये हमरा बुते नहीं आयत। ओ महाराज के तू एते घंटा टेंशन ले की तब महकै छलै ओते रूम में, ओहि देखै के उ बुढ़वा ओते देखी पिए। मैं एते पामर ही दोस्त, केहनो टेंशन कभी हो पढ़ले सन के टेंशन रह दिमाग में एकदम सब टेंशन खत्म। दोस्त हम जाइ छी, अहाँ पियो, हमरा हिसका पड़ि जेतै देख कऽ। अब अहाँके कहै छी तऽ बाते नहि बुझियौ, एकदम मारी अभी माथा में के टेंशन मम्मी वाला उड़ के बिल्डिंग वाला टेंशन माथा में चलि आयल, बुझलियै? खुशी वाला दोस्त टेंशन आयल। गरीब दुखिया छै, पीबै तऽ बिलेट नहि जेबै। ओना मम्मी पापा बहुते गरीब है, कतेक रुपया खर्च कऽ के पढ़बै के बच्चा बच्चा। धौ तू एहि के फालतू के टेंशन सब अहाँ केना लै छी हमरा दे लू ने मारू ने तू तऽ। नहि मारब दोस्त, मौके ओ तऽ एक बेर ट्राई करके तऽ देखियौ, अहाँ ट्राई करे में की जाइए हमरा देख। केहन लगे? मीठ लगे? मार, मार, मार। आ मीठ लगे कि नून का? जचबै तब ने दोस्तो, हमर बड्ड जे है से नौटंकी करी तू। दोस्त अहाँ तऽ हमरा मारि देबै। ए, शुरू शुरू में एहने होइ छै, देखियौ आ आदत जे पड़ि जाय तऽ इहे अहाँके लेल अमृत रह, अमृत। फेर ट्राई करै छी। मारू, देखलिए हमरा लिए कही सीख लेलियै, सीख लेबै अहाँ, सीख लेबै अहाँ, कम विद्यार्थी तेज सीखल। दोस्त सीख लेलियै तऽ डेली पीबऽ पड़त, हमारा रुपया नहि रहे। कोई दिक्कत नहीं। तऽ दोस्त लाउ ने कनि मारै छी। मारू मारू। कनि आदत बढ़िआँ जकाँ पड़ा लै छी। धर नाम नहीं धर।